तू हमको चचा कहा, तेरा बाप चचा, तू चचा। चुत्तर मसाला लेने आता है, हम कही ना हम नहीं खाब। कथी खेबे? कौन कौन बोलू वहां बताओ। गरम मसाला मंगा लियो। गरम मसाला? हाँ। बरदेश खेत जो जे सबसे टटका होते गरम वो वाला मसाला लेने आ उठा। हम नहीं खाब, हम जाय छी। नहीं नहीं जाय छी कहां, जाय छी कहां। अरे भाई रे भाई भाई कते दिन से एगो माल नहीं पटलो, एगो माल पटे जे तोर तो मजा चले तोर भाई। साला गाम पर बहु जाय छो दोसर लंग आ तू जाय छी माल पटवे जाय छो बाप के कहे ल। रे भाई हैया आबे त गेले कर पप्पा। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। कभी सोचा न था गम भुलाने को, क्यों खुदा तूने मुझे ख्वाब दिखाया जब हकीकत में उसे तोड़ना था। पप्पा घूम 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 मेरा नाम रोशन कर दिया। पप्पा शाबाश बेटा, पियो पियो बेटा पियो। चचा अब बैठो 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 चचा। तेरा बाप चचा, तू चचा, तेरा खानदान चचा, चचा का कौन चचा। बैठू बैठू। अच्छा चचा हम अहाँ के चचा नहीं कहूँ तो की कहूँ, हमरा बतबू तो। चाचा न बच्चा, 12 बरस के बच्चा। कुटुम आबू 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 आबू। कुटुम घर खोल के बैठू। तब बताबू कुटुम की हाल समाचार छै ना? ठीक छै। ठीक छै ने? हाँ। तब बताबू खाना पीना आर में की खेबे? खीर पूरी बनवाबो कि काला खस्सी बनवाबो कि मुर्गा बनवाबो, की खेबे? मुर्गे बनवा लियो ना। मुर्गा? मुर्गा में कौन मसाला रहत? स्पेशल मसाला दो कि नॉर्मल मसाला? स्पेशले देन दियो। रे जो चुत्तर मसाला लेने आता। नहीं नहीं हम नहीं खाब। नहीं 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 रो दियो हम नहीं खाब। है हम कही ना हम नहीं खाब। कथी खेबे? कौन कौन बोलू वहां बताओ। गरम मसाला मंगा लियो। गरम मसाला? हाँ। बरदेश खेत जो जे सबसे टटका होते गरम वो वाला मसाला लेने आ उठा के। नहीं नहीं हम नहीं खाब, हम जाय छी। नहीं हम खेबे नहीं करब, रो दियो। नहीं नहीं हम नहीं खाब। बैठू न महाराज। नहीं हम खेबे नहीं करब। नहीं नहीं ते गोसाई के दिल छी, बैठू न। नहीं हम खेबे नहीं करब, रो दियो। बैठू। नहीं हम नहीं खाब, हम जाय छी। नहीं नहीं जाय छी कहां, जाय छी कहां। ए अरे रुक रुक जाय छी कहां। नहीं जइते नहीं, छोड़ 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 छोड़। नहीं नहीं खैते, नहीं खैते कमा। नहीं खैते, नहीं खैते कुछ नहीं खैते, नहीं खैते, नहीं खैते। बैग ले बैग ले बैग ले बैग ले। ए मारियो ने मारियो ने खोल ठीक है दोस्तों, तो आप वीडियो को एंड करते हैं। चैनल पे नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को फॉलो कर लें और दोस्तों के पास शेयर जरूर कर दें और कमेंट में ज़रूर बताएं कि कैसा लगा आपको वीडियो। तो लाइक करके पूरा गर्दा उड़ा दें। तो मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय और राम राम।